पति पत्नीमे प्रेम बहुत भाग्यसँ रहै छै। ओना तऽ आब लोक गुलामीके सेहो प्रेमे कहऽ लगलखिन हन। कतेक गोटा मुँहे सुनबै जे फल्लाँ चिल्लाँके पति पत्नीमे कतेक प्रेम छनि, तऽ प्रेम आओर गुलामीमे बहुत अन्तर छै। तऽ हम कहबनि जे देखियौ ओ हुनका प्रेम नहि छनि, ओ फल्लाँ कनिआँके गुलाम छथि, आ केओ अहाँके से पतिएके गुलाम रहै छथिन। तऽ ई होइ छै आओर प्रेम ई तीनू छियै अहाँके। तऽ जिनका प्रेम छनि हुनका तऽ हम बहुत सौभाग्यशाली कहबनि। तऽ प्रेम की भेलै? प्रेम ई भेलै पति पत्नीमे जे प्रेमके सङ्ग सङ्ग जेना विपक्ष रहै छै, तऽ इहो पति पत्नीमे विपक्षके भाव सेहो रहबाक चाही। तऽ प्रेम की भेलै? प्रेम भेलै जे एक दोसरसँ प्रेम केनाइ, हुनकर खुशीसँ हुनका प्रेम रहनि, हुनकर खुशीसँ हुनका प्रेम रहै। तऽ जायज छै जे महिलासँ अगर केओ पत्नीसँ प्रेम करथिन तऽ हुनका नैहरसँ प्रेम करैए पड़तै, तखने ओ खुश रहथिन। तऽ अगर हुनकर नैहरके सम्मान करै छथिन, हुनकर माताके पिताके परिवारके लड़कीके तरफ हर तरहसँ अगर लड़का करै छथिन, तऽ ओ भेलै अहाँके पत्नीसँ प्रेम केनाइ। आओर पतिके माता पिता बहिन सब परिवार भाय सबसँ अगर पत्नी प्रेम करै छथिन तऽ तखन भेलै ओ पतिसँ प्रेम केनाइ। अगर पति पत्नी बियाह भेल, अगिला दिनसँ कतहु रहै छी आओर कोनो मतलब नहि अछि, जे ओ लड़का अपना माय बापसँ कोनो मतलबे नहि रखने छथि, खाली अपन पत्नीके ओ मानै छथि, घूमै छथि फिरै छथि, तऽ हमसब एहि चीजके प्रेम नहि कहै छी। तऽ हमर इएह यऽ कि अहाँ किनको होइ छै ने एकटा देखावटी प्रेम होइ छै ने, कि केओ एकटा मतलब अपना सबके छै ने चोरेलहा प्रेम सेहो होइ छै, कि केओ अन्दरे अन्दरे प्रेम करै छथिन, केओ देखावटी करै छथिन, इहो एकटा प्रेम होइ छै। आओर हमेशा दुनूके विपक्षवला भाव जे कहलहुँ ई रहबाक चाही, जे जेनाकि पत्नीके ई हमेशा एकटा पतिके भय कहियौ चाहे सम्मान कहियौ आदर कहियौ, ई भय रहबाक चाही जे हम जे ई काज करबै हमरा ओ रोक टोक करतै। रोक टोक बहुत जरूरी छै, जे अगर ओहिसँ ने अहाँ गलत पर अहाँ पैर नहि उठेबै। आओर पतिके सेहो ई चीज रहबाक चाही जे हम अगर कोनो गलत काज करबै तऽ हमरा पत्नी एहिपर रोक टोक करतै, घरमे एहिसँ कलह हैत। तऽ एक दोसरके विरोधाभासके सङ्ग एकटा मान सम्मान रहैत तखन अगर प्रेम छै तऽ ओ प्रेम भेलै, अन्यथा तऽ केओ कनिआँके गुलाम छथि आ केओ अहाँके पतिके गुलाम छथि, जे पति हुनकर जे जे कहथिन लोकके मजबूरी छै जे हँ हमरे टा माय बापके अहाँ मानू, हम हमरे टा अहाँके करत, अहाँ माय बापके नहि मानब, तऽ मजबूरी छै, तऽ एकरा मजबूरी कहबै, एकरा प्रेम नहि कहबै। चलू अहाँ सबके केहन लागल आओर अहाँ सबके अगल बगल अपनामे प्रेम अछि कि गुलामी अछि, कि अहाँ सब हमर ई वीडियो केना मानै छियै की मानै छियै से जरूर कमेंट करब। हमरा हिसाबसँ से प्रेमके सङ्ग सङ्ग विरोधाभास भास बहुत जरूरी छै, ताकि अहाँके निरन्तर पथ जे छै ने से साफ सुथरा अहाँ चलैत रहब। तऽ चलू हम अहाँ सबके बतेलहुँ आओर अहाँ सबके राय हम कमेंटमे से हमरा इंतजार अछि जे अहाँ सब कमेंट करबै, ताकि हमरो पता चलत जे हम सही छी कि हम गलत छी। एखन अहाँ सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय हिन्द।